बोलो आप सबको बताते इस एपिसोड में। ये हमारे संजय भैया करता है ताता भैया। सेवा करेगा सर जी। हाथे से अपना खियायब यो, हाथे से अपना खियायब यो, आ घरवा के मोटरी उठायब यो, घर ही में नून रोटी खायब यो, छोड़ का विदेश नहीं जायब यो। बाय बाय। घर ही में नून पहले तोड़े छे बुआ रहते का फसल काम करे पड़ते, बुझली के हम विदेश नहीं जेबो, नहीं तो तोरा भरोसा नहीं लगे हमरा। हम करब खेती यहाँ बकरी चरायब, विदेशक पैसा अतै कमायब। सपोर्ट साथ सपोर्ट करब। आ ई यो ई है संजय दाजू, यो यो हनी सिंह भए गेलै अभी संजय सिंह। काल्हि केस सेस कटवा के पूरा हिरो। अनि उता हाम्रो मोडेल हुनुहुन्छ। अनि म अब तपाईँ मलाई चिन्नु नै हुन्छ हल्का हल्का। त्यसपछि म गर्छ नि त, हाँस्छस्, म मरि मरि हाँस्ने। बोलो लो लो आप सब बताते इस एपिसोड में हम खा रहे हैं खाना। किस किस को आना आ जाइए। ये हमारे संजय भैया, वो है मॉडल आयुषा जी, उधर संजय दोसर संजय पार्ट 2 संजय भाई जी। हम जानते हैं हमको। बोलो लो लो। आइ फर्स्ट डे के हमरा सबके शूट लगभग लगभग अंतिम चरण में, काल्हि खन फेरो कनिका रहि गेलै बाकी, काल्हि खन सुधार। देखियौ बकरी चराबा के, बकरी चरा रहल केना मजा आबि रहल है। एक तो बजे अन्हार वाला तो अन्हार में सुतोंगे बकरी हो भगवान। देख रहल छी बकरी चरा पैसा और मिता अतै कमायब। आ ट्रेन भऽ गेल। आप काम काज छोड़ के बकरी चरावे वाला सिस्टम में व्यापारी भए गेलिए। यूके से बकरी चरावे ला आइले, यूएसए। एकटा बकरी चरवाहा है ना, हमहूँ छियै। एकटा बकरी वाली, बकरी वाली, बकरी वाली, बकरी वाला, बकरी वाला के मालिक है। चश्मा लगाए ने सर। बकरी वाली के भाई, बकरी वाली के मामा भाई साहब। देख रहल छी सब गोटा एकदम सब गोटा सहयोग केलखिन हमरा घर सब लग। ई हमर गाम दिगम्बरपुर गाँव, जाहिठाम एकटा आरो गीत के शूटिंग केने रही, 80-85 मिलियन व्यू गेल रहे। आइ दोसर गीत के शूटिंग भऽ रहल छै आ उम्मीद है अपने सबके। तऽ कोन गीत छै? हाँ, नून रोटी। अपने सब सर्च करब नून रोटी Maithili music video Mithila series पर जल्दी आयत। इहो वीडियो हालांकि मिथिला सीरीजे पर आयत। मिथिला सीरीज यूट्यूब पर देख सकै छी, हालांकि लगभग लगभग ऑल प्लेटफॉर्म पर, ऑडियो प्लेटफॉर्म पर सेहो रिलीज हैत वर्ल्ड वाइड। तऽ अपने सब देखब, आशीर्वाद देब, प्रतिक्रिया देब, और जते गोटा सहयोग केलखिन हँ सब गोटाके धन्यवाद। अपने सब देख देलियै, अपना सबके धन्यवाद। Thank you. हुलुलुलु गाइस ल। बड़का टाइप के बाजी। हमरा वोट नहीं, हमरा हमरा सेवा करेगा सर जी। क्या बात, क्या बात। सब गोटा बहुत बहुत सहयोग केलखिन हँ ताहिके लेल एंड विजय जी, मिता संजय जी, तहिना भाई रवि चंदन, तहिना makeup artist sir, thank you thank you. जादू गणपति बाबा रोटी